रिश्ता के जान। चिन्हले हमरा? हम नहीं चिन्है छी। के छी अहाँ? छोड़ू हमर साइकिल। एते जल्दी बिसरि गेल हमरा? हम नहीं चिन्है छी अहाँके। ऑटो ओतऽ से जाय दिअ हमरा। चुप! हमर जीवन बर्बाद करके अभी तक नहीं चिन्है छी। तोरा बाप से भेंट करबो हम। देखू, हमर रास्ता छोड़ू, नहीं तऽ हम आदमी सबके बजा देब। आदमी सबके बजेबे? हल्ला कर, हल्ला कर। कोन बाप भी बचबा? हल्ला कर तू। तू हमर लाइफ बर्बाद करके हल्ला कर। बचाओ, बचाओ हमरा। आई हमरा से तो क्यों नहीं बचल? चल तू आई। बचाओ, बचाओ, कोई छी? बचाओ, छोड़, छोड़। अइया क्यों नहीं आता? तोरा दोसर की जिंदगी बर्बाद करे में बहुत मजा लगे ना? आज तोरा बताबो, तोर जिंदगी आई हम बर्बाद करबो। ओए, बोल, हमरा साथ तू एना केला गेले? तोरा तो हम चिन्हबो नहीं कर छियौ, कहियो देखनहु नहीं छै तोरा। बोल भाई, तोरा दोसर जोरे सुतै में बहुत मन लगियो ना? आज तोरा हम बताबै छी कि दोसर जोरे सुतै के मजा की है। ना, गोर लगै छै, हमरा छोड़ दिअ। हम कतौ नहीं केने छलियै। हमरा बस कहलक केओ करला। कहलको? के कहलको? नाम बता। उ एकटा जे बुढ़िया है से हमरा पैसा देने छलै ई काम करऽ लागी। कथी? बुढ़िया? ए, दाँत वाली? हाँ हाँ हाँ। दाँत वाली कहलको ना? उठ तू। ई बात तो अभी तक हमारा बजले ना। चल, वही 10 आदमी के बीच में तोरा ई बात बाजब। नहीं, हम नहीं जेबै। हम नहीं नहीं बजबी? नहीं। सबके सामने हमर बेइज्जती कर भेलौ, हमर बदनामी कर भेलौ, आ सबके सामने तू नहीं बजबी ई बात? आ नहीं बजबे ना तो तोरा टांग के उठा के ले जबू हम। बोल, चलबे कि नहीं चलबे? नहीं। नहीं चलबे? हम नहीं जाब। नहीं जेबे ना तहिए तोर जिंदगी बर्बाद कर देबू हम। ना ना, हम जाके लेल तैयार छी। जेबे ना? हाँ। और वही सच सच बजी है। हाँ, हम सब सच कहबै। चल चल। मलकिनी! अनसा! बाहर निकलो! ठीक, ई लड़की के लगो खिलाई है। मलकिनी! बाहर आओ! माइके, ई छोरी के लको कला चले लिया। मलकिनी! बाहर आओ! मलकिनी! कथी भेलै? कैला आइली तू एतऽ? सबके बजा पहिले। कथी भेलै पहिले कही ने। एकरा लऽ के कैला आइल छी? तोरा लाज नहि भेलौ? गद्दार कही का, अपने नीच मुंह लऽ के एतऽ कैला आइले? निकल जाओ एतऽ से, नजर से दूर भऽ जाओ। मलकिनी, गजदार हम नहीं, गजदारी दुनू है। ए सर, मुंह संभाल के बात कर। ए, चल, सही से बतो, सच्चाई की है बता। वो कथी बतैते? आय गलती करै छ तू आ ओकरा कहै छी बतावला? चुपचाप निकल। कहि दै छियौ, ओतऽ से निकल जाओ। हमरा तोहर कोनो बात नहीं सुना के हो। मलकिनी, गोर लाग कहै छी, एक बेर, एक बेर ई कथी कही, एकर बात सुनि लिअ, ताहिके बाद अहाँ जे कहब से हम करब। अहाँ कहब नहीं आबे ना तो जिंदगी में दोबारा मुँह नहीं देखायब, लेकिन भगवान के लागी, आठी के लागी, एक बेर एकर बात सुनि लिअ। है, ओहि दिन की भेल रहै, पूरा सच्चाई बतो सबके सामने में। ई सही कहै छै। ई बुढ़िया हमरा पैसा दऽ कऽ बजेने रहै। ओहि नौकरबा के दूध में दवाई मिला के छी धऽ देने, ओ सुतल है। तो चुपे चापे ढौआ पकड़ आ ओकरा पजिया के सुत रही आ भोर में हम जाबत उठेबो ने ताबत उठिए ओकरा फंसा दे। जल्दी कर कहूँ अंधा सब जाई जेतौ तब एकरा जल्दी सटा। चुप चुप, ये काम करी या मार कर। आ बहुत ही मजा ये ठीक ध्यान लागल। सक्सेसफुल। I गे फुआ, एहन काम करे तोरा लाज नहीं भेलो एको रति? छी, एहन काम ना ई खानदान के बेटी कहियो नहीं कर सकी है। अहाँ ई खानदान के बेटी कहबा लायक नहीं छियै। दीदी, हम नहीं सोचने छलियै यहाँ एते सातिर दिमाग लगेबै। ओकरा एहि घर से निकलबाबे के लागी एते घटिया काम केलियै। दीदी गई, अते घटिया आइडिया तोरा दिमाग में केना आलो गे? दसमाई गई, आइ जे अगर ई हमर फुआ नहीं रहते ना त लात मार के घर से निकाल दियो। छोड़ दे, जेठ आदमी भके एते गिरल हरकत करे में लाज नहीं लगले। अपना से छोड़ के यह संस्कार दै छी अहाँ। आइ जे माय बाबू रहते ना त काट देती एकरा। आइ दीदी, ओ नौकर से अहाँके कोन दुश्मनी? कोन अहाँके संपत्ति हड़प लेलकै से अहाँ ओकरा ओते दुख दै छियै? कहू आठी, आब हम कहै छियौ तोरा, ई भाड़ा पाने है जे लड़की को ओकरा भगो आ तू ओतै रहबी, कोई तोरा नहीं निकाल सकतो। नहीं मलकिनी, हमरा से अहाँके फैमिली में दिक्कत होई ना त हमरा नहीं रह के होइए, हम नहीं रह चाहै छी। हमर बात सुन, तोरा से ककरो दिक्कत नहीं है। देखै छी तोरा ओतऽ से के निकालै है। हम बस एतबे चाहै छलियै कि सच्चाई अहाँ सबके सामने आवे, ताहिके लागि एकरा लग हम एलियै। हमरा से गलती भऽ गेल, हम तोरा पे विश्वास नहीं कैलियो आ एकरा सब पर विश्वास कैलियो, लेकिन आब तू कतौ नहीं जेबे, ओतहि रह, बुझली हे? जब अपने घर के आदमी से विश्वासघात करे है त दोसर आदमी पे कथी विश्वास करबै हम? आठी लऽ जो एकरा, जतऽ से लैली छी ततऽ फेंका आ तू ओतहि रह। फाइनल डिसीजन हमर। चलो जा। अखन तो कनी लाज करू दीदी। कते नीच सोच हब अहाँके दीदी। थू। अहाँके तऽ हम कुछो कहू नहीं सकै छी, तते मजबूर छी हम, की कहू। चल अंशा। की करू, कुछ नहीं फुराई ये। हाँ, अब तो अपना सब पकड़ा गेल, की करबे, केना का छौरी के मनेबो करबे? अच्छा ठीक है, तू टेंशन नहीं कर ना। केना का ओ छौरी के कहबे, केना मनेबे? या तो जमे कुछो बात पता लग गेल हमरा घर से नहीं निकाल दिए। केना निकालते घर से? तू तो ओकर फुआ छी ने, कोनो ड्रामा कर ना। हाँ ये ठीक है बात कहली, कर पड़ती। हाँ, कर। यही हमरा से बड़का गलती भ गेल ये। यही आब हम मुँह देखावा लायक नहीं रहने रह गेली। हमर भाई हमरा देख कऽ कबरे माया करे छल। शांति राख। नहीं चुप बउआ, हम बड़ पापी छी, हम कते बड़का पापी भ गेली ये अगना। शांत रह न, कैला करै छी? ये केना के अपना भतीजी के फसलिए, नौकरवा के फसलिए, हम कतौ के नहीं रह गेली। हमरा जीनाइ मुश्किल है, आब हमरा कोई नहीं माफ करतै। देखियौ ना अभी कि नहीं। कहाँ कोई अभी है? या दैया, या दैया, दैया, हम केना कर रहा हम नहीं रहबेगा दैया। बात वाली धीरज राख न, धीरज। ये हम सबसे बड़का गलती कर लेलिए ये। कैला कनी फुआ सब कथी भेलिए? आब कैला कान लगलिए, कथी भेलिए एकरा सब? ये अगना आब हम नहीं रहबै ये अगना। ये जहर मार लब हम खा के मर जाए। फेर तू मर जेबही त हम केना के रहबै? यहाँ अपना घर चल जाओ, हमरा नहीं रहने, यहाँ रह के मन नहीं करे। मलकिनी कैला कनी छी, कथी भेल? रे बउआ, रे बउआ, रे गाय सन के आदमी पर हम कते बड़का कलंक लगैली। हम जिया नहीं चाहै छी, हम जिया नहीं चाहै छी, हम पापी छी, हमरा के माफ कर। आब हम केना के जीब, ककरा मुँह देखे बउआ दैया? मलकिनी छोड़ि दियौ ने, जे भेलै से भेलै। जे भेलै से भेलै से ने बउआ रौ बौआ रौ कतौ पता चलतै तऽ कथी कहतै जे फुआ भऽ के केना के गाय सन के ओहि बच्चा एगो निर्दोषी आदमी के हम फंसेलियै हम नहि रहबै यार मलकिनी कोई बात नहीं अहाँके अपन गलती के एहसास भेल ना हम भूल चुकल छी हम भूल जाए केना भूलू हम कहै छी हमरा जहर आनि दे या फांसी लटका दे हम नहि जीबै की कहियो आटी भरि राति कनिते है एकरा अपने आप बड़ पछतेवा भेल चुप ल कहिया कर मलकिनी चुप भऽ जाउ ना ना कोनी छी अहाँ तऽ हमरा नहि निमन लगैया रे बाबुआ रे तो तऽ माफो कऽ देले लेकिन ई अनसा के केना मुँह देखैया फुआ भऽ के हम कते बड़का गद्दारी केलियै रे बेटा मलकिनी अनसा अहाँके भतीजी हब ओहो माफ कऽ दे लेकिन हम नहीं बुझलियै हम नहीं बुझलियै हम नहीं जीबऽ चाहै छी चुप चुप गेलो गेलो हाँ गेलो ठीक ठीक है नहीं आब नहीं एबै एबी एक बाजे तब सब सामान लऽ कऽ चलि एबै हाँ मलकिनी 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 की लगै छी हमरा अहाँके कहि देने छी नहि कहला तऽ कहू कथी कहै छी ओ फुआ मलकिनी हव ना हाँ से काल्हि के घटना के लऽ के बहुते शर्मिंदा है बहुते कान रहल है कामे तेहन कहिने तऽ शर्मिंदा नहि होतै आ ओकर नाम हमरा लए नहि लू मलकिनी बात बुझू ना केहू ना हव तऽ अहाँके फुआ हव अहीँके रिश्तेदार हव ना या माफ कऽ दियौ बात हमर बुझू हम तऽ कहिया माफ कऽ दिली या अहाँ जाके माफ कऽ दियौ कोइ चलि जियौ बड़ कोनी है आ भरि राति खान कनिते है अहाँ कहै छी तऽ जाइ छी लेकिन हमरा जाइके एक रत्ती नहि मन करैए एते नहि गुस्सा हो ना चल हमरा दोसरके दुख नहि देखल चाही एकटा अहाँ छी से कते सुधुआ छी आ एकटा ऊ सब भी कते कमीनी है हरदम अहाँके बारेमे खरापे सोचैत रही कहियो नहि नीक सोच मलकिनी बात बुझू ना हमरा की बुझाए ओ सब आब ठीक भऽ गेल चल अहाँ एते नीक कैला छी नहीं हम एहने छी चलू चल खाली आबे कान के स्टार्ट कर हां आबे या या गाना शांत रह नहीं कान ना या या बनाई जी बाई ये ना जे कन भी तो हमहू कान लगबो मलकिनी तऽ हाथ छोड़ि दे ना फुआ देख कऽ कथी कहते हैं ये भतीजी के कलंक हम लगौली अब कोना का जीबौ चुप ना नहीं कान ना केना ने कानू गे भतीजी गजहिया से हमरा बुते गलती भेल कोई नहीं बचबैया सब हमरा अवहेलना करैया अब हम छी कऽ कथी करू वाह छोड़ ना जे भेलै से भेलै आब से नहीं करिहे ओहन गलती बुझलिए गे बौआ बड कान है माफ कऽ दही न माफ कऽ तऽ देली ना आखिर अपने तऽ फुआ है नहीं कर साथ वाली मलकिनी भऽ गेलै आब चुपू ना अनसो माफ कऽ देलक रे शरत हुआ सब चीज के जड़ि तऽ तोही दुनू छै ई दुनू जे कांटा हमरा आगाँ से हटि जायत तब हम खुला राज भोगब।